नमस्कार। हमर नाम भेल सोमनाथ मिश्र। हम retired general manager, national aluminium company, NALCO अछि। हम वर्तमान भुवनेश्वर निवासी छी। हमर मूल एकहरी निचोल, वेस्ट बेंगलके मालदा डिस्ट्रिक्टके आराडांगा गाँवमे हमर स्थायी निवास छै। हम बाय प्रोफेशन एक इंजीनियर छी। I am basically a B tech in electronics and telecommunication. हम मैथिल छी, किन्तु दुर्भाग्यवश हमरा मैथिल भाषा आ मिथिलाक्षर अर्थात तिरहुता लिपि विषयमे बहुत ही कम जानकारी अछि। This is because I was born and brought up in West Bengal. अतः हमर मैथिली भाषामे अनेक त्रुटि वा एरर्स रहब, इसके लेल हम क्षमा प्रार्थी अछि। हम मैथिली भाषा आ मिथिलाक्षर सिखबाक लेल बहुत ही आग्रही आ व्याकुल छलहुँ आओर एकटा सुजोग भी आबि गेल। प्राचीन पुराण कालमे जेना गुरुकुल प्रथा चलैत छल, मिथिलाक्षर विज्ञ मोहाली एहिसँ एकटा प्रतिष्ठान छैक, जो प्रतिष्ठानमे गुरु सब अत्याधुनिक तकनीकीके सहायतासँ विद्यार्थी सभक शिक्षा प्रदान एवं सहायताके लेल सदा ही तत्पर तथा तैयार छथिन। भुवनेश्वर निवासी आचार्य श्रीयुत पुण्यानन्द चौधरी महोदयसँ मिलि गेल एहि प्रतिष्ठानक ठिकाना, मिथिलाक्षर विज्ञ मोहाली। तुरन्त एडमिशन भऽ गेल। एक घंटाके अन्दर अन्तर गुरु नित्यानन्द झा महोदयसँ एक फोन भी आबि गेल। बहुत ही मिठास वॉइसमे नित्यानंद जी बोले, अभिनंदन सोमनाथ जी, मिथिलाक्षर विज्ञ समूहमे अहाँके स्वागत, अयमारम्भ शुभाय भवतु। बस हमर शिक्षा पर्व आरम्भ भऽ गेल। गुरु शशिभूषण झा महोदयके अपूर्व शिक्षण प्रणाली, अपूर्व शिक्षण प्रणाली बहुत ही चित्ताकर्षक आ हृदयग्राही। हमर एहि कोर्समे 3 स्टेज वा वर्ग अछि, total 3 months. And I am saying this from my own experience that after passing through this course you will be in a position to read and write the Mithilakshar Lipi properly. हम देखै छी कि रात 12 बजे, 1 बजे, इवन 2 बजे तक गुरुजी विद्यार्थीके लेल अपेक्षा कर रहल छथिन और जब तक आपका 100% सही नहीं होगा, मिथिलाक्षर विज्ञान सम आपको छोड़ेगा नहीं। और जैसे ही आपका 100% करेक्शन मतलब परफेक्शन आ जाएगा, आपका पास एक थम्स अप नहीं तो 1 या 2 गुलाब आ जाएगा, वो आशीर्वाद का निदर्शन है। हम श्रीयुक्त श्याम बिहारी मल्लिक महोदय, बागीश चंद्र झा महोदय, सुनील अदम्य महोदय, गौरव मिश्र महोदय एवं अन्यान्य सभी गुणीजन को हमर विनम्र प्रणाम। एहि प्रतिष्ठानक और एक महत्वपूर्ण वैशिष्ट्य ये छै कि सभी आचार्य वृंद, अभिभावक वृंद आ गुरुजी सब बहुत ही स्नेहशील, एफेक्शनेट, अमायिक, एमिएबल, स्टूडेंट फ्रेंडली आ मधुर स्वभावक, स्वीट नेचर्ड छथिन। कभी कभी मेरा तो डर लगता था कि अभी शायद मेरा पास एक मैसेज आ जाएगा, इतनी भूल क्यों हो रही है, why so many errors. किंतु हमारा पास जो मैसेज आता है ऐसा आता था, नीक अभ्यास, अति सुनर, क व the का सिरोरेख पर ध्यान दबो। What a marvellous technique of imparting knowledge to the students. हम ये प्रतीक्षा करैत छी कि आ आवन, आप भी आइए, please do come and join, अपन संग साथी को भी ल के आओ। This course is primarily meant for those who did not get the opportunity of learning the Mithilakshar. और हाँ, ये 3 मास का कोर्स संपूर्ण निःशुल्क अछि, no admission fees, no tuition fees. केवल 2टा जिनिस दरकार अछि, प्रतिदिन 15 से 20 मिनट तक अभ्यास और मैथिली भाषा, मैथिली संस्कृति आ गुरुजी के प्रति श्रद्धा। बस यही 2टा जिनिस दरकार। श्रद्धावान लभते ज्ञानम। हम मिथिलाक्षर विज्ञ मोहाली के सार्विक उन्नति, प्रचार आ प्रसारक के लेल प्रार्थना करैत छी। जय मिथिला, जय मिथिलाक्षर, जय मिथिलाक्षर विज्ञ मोहाली। धन्यवाद।